केना अपने सबके आबत में तऽ कोनो दिक्कत नहि भेलै ने? ए भोरे बस पकड़ लिया आ 8 बजे छल चौक पर छोड़ देने। बड़ी स्पीड बस चलत रहलै। अखन तो ये स्पीड में बस चले है यौ। एक्सप्रेस छलै, एक्सप्रेस छलै। हां, नाइटे से एलिए, पकड़ा गेल छलै। ए ए ए आ सुनल जाओ ना। हाँ। कहलिए कि विलम्ब नहीं कल जाओ, लड़की के जो बातचीत है से जल्दी से। हाँ, विलम्ब न कैल जा, हमरा सबके जाहू के है से बात कह चाहिए वो। हाँ, हाँ, तो ई भला मेरे घर में नहीं आयल छियो, लेट भऽ जेतै हमरा उला नहीं रहि से सकै छी। बात नहीं रह सकै छी, आब तो रहे के समय भऽ गेलै, लेकिन काम काज के समय मारे है, खेत में है कांचे गहूम लागल है। हाँ से तऽ है, ठीक है, टेंशन नहीं लिअ पते। ए कन्या लागत है बुआ के लग आबत है, आबऽ बुआ लग। ये भेलै बौआ। हाँ हाँ। आ, बौआ, नाम कथी भेलो तोहर? इंग्लिश में कहू कि गणित में? रे होशियार चंद। हाँ। किनका सम्हार सम्हार सम्हार। इंग्लिशे में कहियो। My name is lovely. हाँ, लवली। आ, किनका गणितो में कहता नाम गणितो में? 2 2 1। हाँ भैया एकदम तेज होई, 2 2 1। ठीक है कहल गया। ठीक है कहल गया। तो ई भला में अपना स्कूल में वो हाँ। सबसे नंबर 1 में है। ए, ई नंबर 1 में छो? हाँ। हाँ। नंबर 1 कथी के कहै छियो? 1 नंबर में है, एकदम बड़ पढ़ल लिखल में एकदम तेज चनसगर है। ए तेज है। कहलिया, घर दुआर के काम करे आबै छो बौआ? सब काम अबै। ए, ए, सबे काम ना। त बौआ, एगो कहि देता हिसाब गणित में तेज छा त कै सबैया जोड़बो होता एक आना होतै? हो बाउ, ई कोन सवाल भेलै, हम तऽ कहियो नहि पढ़ने छी। धे तो ई भला में अहूँ ढोले आदमी छी यौ, ढोले छी है। आइ काल्हि के समय में जे पढ़ाई लिखाई चले से पूछबै ने, आ जमाना वाला हिसाब करबै तऽ ओकरा पूछे हेतै, ओकर बउआ पूछे नहि हेतै। अच्छा बौआ, किनका खा रहो होता? हाँ है नमगर पोरगर तऽ है। आ बैठो, आ फेनु खा रहो। अगाड़ी किनका आबो पिछाड़ी। आहा रिवर्स है, रिवर्स है। कथी? गियर अगाड़ी पिछाड़ी दुनू लागल है। अब बतबे ने चरफर से बुझा रहल है, देख जो। हे रे होशियार चंद। हाँ। एगो बात कहियो, लड़की ओना ई कोनो खराब न है नहीं। हाँ। रूपचनमा जोरे जे कह देबै तऽ सार के तऽ पाँखि बढ़ि जेतै आ हमरा जैसे हुक्का पानी बंद कऽ देतै। एना करै छी, चुपेचाप एहिसँ चलै छी आ लड़की वाला के फोन कऽ देबै कि हमरा लड़की पसंद नहीं है, कोनो बहाना लगा देबै, चाहे दाने दहेज कैसे देबै। हाँ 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 हाँ। अपने साइड लागि जेतै। हाँ, इहे उपाय सही रहतो। अस्थिर रह। कथी अपने से खुसुर खुसुर करै जी छी? नहीं, बात विचार। हाँ, राय विचार, राय राय विचार। विचार। खाली अपने बउआ के पठाई जाओ। भैया जाओ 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 घरे जाओ। आ, खुशी रहा, खुशी रहा, जुग जुग जिहा आ कहियो कहियो जूतो सिहा। हे तोरी भला में से से। आ कहली यार कुटुम, लड़की हमरा सोलहो आना पसंद है। हम जाइ छी आ अपना परिवार में हम बात विचार करके आ धमाका अपने के फोन कर। हाँ हेतै, फोन तऽ करबे करब, लेकिन एकटा बात हो राय विचार करब ने। जी। तऽ देखियौ हमरा सब एकदम निछक गरीब छी। जी। दान दहेज आ के गरीब तऽ ओना हमहूँ छी। हाँ, दान दहेज के बात करबै तऽ दुइ धान बाहे के हम कुछ नहीं दऽ सकब, हमर शेष औकात है की तऽ उ दान दहेज वाला अपने सब ढकिया बेसी नमहर नहीं सिया। अच्छा, अच्छा, पहले हमरा जाय न दिए घर आ तकर बाद अपने के कहब न कि केना की है से बात। हाँ, आसे तऽ लड़की तऽ हमर सोर से नहीं छै। ए लड़की में तऽ कनको खोटे नहीं है। हाँ एकदम हीरा हीरा। अभी हमरा विदा करो। जी, हेतै, अब हेतै। नाइट वोमर से जतै संस्कार पकड़ के। अच्छा चलो चलो। जी हेतै तऽ है। ए नमस्कार। लेकिन ई जे पे विचार कयल जेतै। आ, जी विचार करबी की? जी हेतै तऽ हेतै, लिअ। लिए चलै छी। हेतै हेतै हेतै। ए, कोनो धरानी हे हे भगवान हे सुनि लिअ, एकरा सबके बड्ड मन देखै छियै तीर पीट कुछ पसंद कऽ लेलकै, घर पे बुझाइ विवाह भऽ जेतै हमर दैया लवली के। पात्रे जामुन के केना काटि देलकै या, कनी मोट रहती तऽ जरनो होते आ बिकाइयो जीते, आ घर में आनि कहीं राखि देले, बाड़ी में नहीं धर सकल। ये भैया कता है? ये भैया कता गेलै? न हवा घर में कैला गला फाड़ में छी। नहीं यहाँ घर ना तू गेले कता, उ की क केले सब हमरा जानकारी भ गेले। ये कथी जानकारी भ गेल से कहू ना हमरा। ई भाई लोल रह गेले छ, तोरा काने कुछो मालूम नहीं हो। तू दुनु साई बहु सिखा बुद्धि क क तू कत के छै चाहे रूप शर्मा के गर्दन कटा जाए। हाँ? ये हम दुनु साई बहु कथी फुसुर फुसुर कलेन छी सिखा बुद्धि क क? त नहीं देल के दहेज त हम कैले ने उ लड़की से करब। लड़की जो काने बढ़िया एकदम नगर कनगर एकदम स्टाइलिश है लड़की। हां हमर जे बियाह भेल रहे त एते मोट का दहेज मंगलक आ तो अहाँ बाजी में हम फ्रीया में बियाह करवा बालू। ई वही अपना दिया जे दहेज कर तो दहेज तोरा तीर पर कैला मुंह का नेहु निकतैला हैं तोरा देने क्या आदर से बियाह करते? हमर मुंह न है नहीं आ उ लड़की न कथी ही ये घोड़ा टांग वाली घर में तो घरों में ठेक जाइत। ए तू बेसी जानै छी, हमने देखले फोटो कते नीक सुंदर छले उ भेल ले ऐश्वर्या राय छल। हां त कथी अपना गांव में ओहन कोई नहीं। हाँ केहन है रे। उ? जाओ ना हमर घर वाला नहीं सके अहाँ के बियाह करे में, जाओ जेना मन तेना करब। ए नहीं आके कोनो टेंशन है ना, त हां एतबे पर रहू दुनू प्राणी हां एतबे पर जाओ देखली की होया घर में लीला। जाओ जाओ देख लेबी हम सब बियाह का दुनू ओहि लड़की सब हो ही नहीं देबै। घर के गार्जियन राजियन होती त अपने मने बियाह कर लेतै, हमहूँ देखै छी। खाइ में कथी होइ छै तोरा? ई हुक रे छू सर्दी भेल है सार नहीं त एक तो उछारा है पेरने ऊपर से ई है पेरने कोनो दिन हम बेचे देब हम। हाँ ई खाई न खोला देखे देखे दे बनेला हरिया सिम के सुखल का डांट है खाइबे त कथी होतौ हैं खाइबे त होतौ कथी? सार मुंह तक नहीं है पेरने है पेरने एकरा कुट्टी काट के दी त कहे ओ मार रेड बुल आन दू रेड बुल, रेड बुल ना पीबे बादाम जूस पीबे बादाम जूस। सार नहीं त जमावरा कहने है सार हम ले ले देबै दहेजवा है दहेज। है जाय तोरा मन में की है? हमरा मन में कथी है? हाँ तोरा मन में की बदनीति है से बतावन हमरा खोल के कहा। अरे वो ना कैला बजे जे तू अइले तो हमरा ई भैंसी अब पीत लहरा रे ऊपरी से तू पीत लहरा बजे। पीत नहीं लहरा बच्चा तोरा क्या लाख रुपया चाहिए क्या करोड़ रुपया चाहिए क्या अरब रुपया चाहिए कह। रे वो ना कैला रे जेठ भाई जरे लोग एहना बात करी रे। एहने बात बजे तोरा तो हम जेठ छत जर कनी हमर खून बर्दाश्त नहीं तो खून नहीं बर्दाश्त होते तोरा। रे बा रे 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 तोरा भेल हुआ कथी जे एना खून नहीं बर्दाश्त हो तोरा हैं? कथी भेलै कथी? उठ उठ सार मार दियो मार दियो मार दियो कह मार दियो सार। छोड़बे कि नहीं छोड़बे कि? सार तू लड़की के क्या छटली कथी रे ओकरा कमी में? रे उ लड़की तोरा लाइक नहीं छलो अरे गधा रे रे सार हमर लाइक करी किया है आय नांगरी लुली कोनी और कोनी बड़ी लमगर परगर छलो या नहीं हु तोरा में मैच नहीं करी। और तोरा अबा अरे अरे सट गेलै। ले ले सार ये हाथ से तू ये नाना उरी बदल चले सार ले आब ले दादा दादा सार हमर जीवन बर्बाद कर सार। निक निक छौरी यार हमरा बियाह करला मरे सार तकरा पैसा के चलते ई छोड़ दिया। टूट गेलै रे रे फुलल जाइ छै रे। जो सार जो अब जो तो फुला ले जो। अरे सार रे दियाल जी के दिया न रह गेलै रे सार। सार के के कथी कह देल कि दादा उ लड़की के छटली से बात करले। अरे सार रे के एकरा कह देल कि लड़की के छाड़ देली हो दादा पहले घरे जाई दे हो बाओ फुलल जाई हो दादा। एहि लड़की से ई मर्दबा रूपचनमा के बियाह नहीं करते आ बियाह नहीं जो होतै तो अड़ोसी पड़ोसी कथी देखै छी जेठका भाई के अपने बहू लऽ के धऽ के नचै है। दादा हो दादा कथी भेल या? गे गे गेलो गे भाई गेलो। कथी भेल? कथी भेल हाथ में? हाथ में कथी भेल? तोड़ देलकै। ये के तोड़ देलकै? रूपचनमा तोड़ देलकै ये। रूपचनमा हाथ तोड़ देलकै ये? ये भैंसी ला चली थेड़ लो बाबा के तेल ला लगे के फूलल जाई हो दादा। आ ये एना घूमू त के बाबू सोच करू ना के तो सो अब बा बा दादा ओ दादा ओ ये तो बता बा जा यंता यंता ये बैठो पाओ पाओ बिना मतलब के रे ई सब झगड़ा कर केला तोड़ देलक के वो लड़की से कहत रहल कि वही से बियाह करबी सार आया जेना ले तोरा वही से बियाह करबी हम की लड़की से हम कहली नहीं वो लड़की तोरा लायक न हो तई पर तोड़ देलकै या। अहाँ के सब दिन से समझाबै छी रूपचनमा के बीच में नहीं पड़ू जेकरा जोरे बियाह करे के मन तेकरा जोरे कर दियो के ससारे ने पहले के तो बात कर दहेज लके बियाह करब बिना दहेज के बियाह है न करब तोड़ दियो हम ओइ पर गे तू ससारे छै कि तोड़ै छै? तोड़ै छी ऊपरी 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 बियाह कर लागे ओते उमसा गेलै जे भाइयो के नहीं चिन्है है कि फूलल जाइ छै के फूलल जाइ छै फूलल जाइ है टूट गेल होती तो ये टूटल नहीं बुझाय हमरा बुझाय नस तो सहर गेल। नहीं तो करा के दार मरला कहिया हॉस्पिटल जेबी त हॉस्पिटल जबी त डबर रह के जाए ना पढ़ी बा कुछ नहीं है कुछ नहीं है बिना दहेज के बियाह कर दी त कथी घट जीता। अब केना बेगर दहेज के बियाह कर दी बुझी छी आ दहेज लके जिंदगी बीत जीता। वो तो हमर हमरा बियाह में दहेज ले ले दहेज लेती 2.5 कट्ठा जमीन किन लेती सार के भीड़ कर देती बेसी बुद्धि तो पता हाथ टूट गेल हुआ नहीं होती हमर प्लान सक्सेस नहीं होती अब प्लान सक्सेस नहीं होती। अब अब ये हमरा विचार से अहाँ हॉस्पिटल आराम से आराम से आराम से आराम से कहूँ टूट टूट गेल तब कहूँ टूट गेल कि साचो के टूट गेलै तब त यहाँ बानर के लगा देत। या ये घर है। ये घर है। हाँ गूगल जी घरे नहीं छी। पड़ते नहीं हो। कनी बाहर आउ त। ए, नमस्कार जी नमस्कार नमस्कार। कहलियै ई लड़का भेलै। ए अपने सबके तऽ कहि देने रही ने कि दान दहेज में हमरा सब नहीं सकबै, तऽ फेन कैला अपने एली गा? सुनू ना बाबा जी, हम ही भेली लड़का, उ हमर भैया आयल रहा जे करिकवार है ना। हाँ, हाँ। केसरा घुरमल घुरमल उ हमर भैया छथिन। आ हम अपने भेली लड़का। हाँ। आ हम अहाँके 12 क्लास पूरे पास छी। हाँ साइंस लऽ कऽ। ए से तऽ बुझली, लेकिन अहाँके भैया बड़का टाके झोरा सिए ने, उ झोरा हमरा भरऽ के क्षमता नहीं है। बाबा अपने के दुख हरण करे ली हम, दान दहेज लिए थोड़े नहीं एली हम। एहि जे सिर्फ अहाँ अपना पोती के हमरा साथ विदा कर दिअ, हम यही दुआरे एलियै बाबा। हे देखियौ एहन मजाक नहीं करू अहाँ, एहन मजाक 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 नहीं कह रहल है। ई हमरा भोरे से खुशामद करे छल जी। कि हमर भैया ने बियाह करते दहेज के खातिर, तो हम अपने खुद करबे लड़की साथे बियाह। जी जी मंदिरो में भइते माला हाँ। फेर भइते त हम ओहो में खुश छी। सचो कहै छी? सच्चो हाँ। कहै छी, सच्चो। तब तऽ अहाँ सब हमरा लागी भगवाने भेली बुझू तऽ। ए हम तऽ सोचै छलियै हमरा सन गरीब घर में के अपन बेटा के विवाह करते, लेकिन अहाँ सब, अहाँ सबके सही में कहै छी बड उपकार, अपने के तऽ सबसे बेसी जे जी, अपने जी। लऽ के एलहुँ मेहमान के। आ, पोती लवली आ आ दैया। हम तऽ फोटो में देखने छलियै। या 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 ई जे बात कऽ के गेल रहै ने, तोरा देख के गेल रहै, दुल्हा इएह भेलै। दुल्हा इहे भेलै? हाँ, आ कहै छै कि आदर से विवाह करबै, हमर भैया सब नहि मानके मंदिरे में करबै। तऽ दैया कहलियै, दैया तू खुश छा ने, तोरा लड़का तऽ पसन्द छौ ने? हाँ बाबा, तू हमरा जते कहबो बियाह कर, हम ओते बियाह करबै, हम ओही ठाम पर खुश छी। तऽ हेतै हेतै, हम बतियाइ छी। तऽ आब की केना करऽ पड़तै अपने सब कहल जाओ? किछु नहीं करऽ पड़तै, अपने सब तैयारी भऽ कऽ जानकी मंदिर आयल जाओ, आ हमहूँ सब मार्केट जाके सामान सब कीन के जानकी मंदिर पहुँचे छी, ओहिठाम बियाह शादी भऽ जेतै। जी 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 नहीं। हेतै ने, हेतै एकदम एकदम एकदम। ओकर हमरा सब ओरियान पोरियान कऽ के आ पुगली। हाँ हाँ हेतै, तब हमहूँ सब ओहिठाम पुगै छी। ल हेतै तऽ हेतै।